कितना दिन से एगो छौरी के चक्कर में रही लागल। रे चक्कर बौआ, ले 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 राख। है है बुढ़बा, हम कोनो भिखारी छी जे तू हमरा 20 टकिया धरा देला बाटी में? हैं, हम कोनो भीख मांगे छी हो? रे बौआ, कहावत नहीं सुने छी, दान दे धन ना घाटे, ताहि दुआरे हम तोरा देलियै 20 टकिया। हमरा ओहिसे कोनो गम नहीं है बौआ, तोरा सबके दान पुण्य करबो तब ना हमरा धन के प्राप्त हैत रौ। ए बुढ़बा, हम भीख मंगा नहीं छी, हम भीख नहीं मांगे छी। बुझ तो कथी मांगे छै? तो सुन, कितना दिन से एगो छौरी के चक्कर में रही लागल, ओ। चक्कर में छली लागल, सोचने छलियै I love you कहब, सोचने छलियै I love you कहब, तबे जीजा लऽ के भागल, तबे जीजा लऽ के भागल। बस। ओ से बात छौ? हाँ। कोई बात नहीं बौआ, चाय पान कऽ लिह जा। बाबू साहेब, ई छौरी जे भागलै तै के हमरा कोनो गम नहीं है, ई जे देलियै यहाँ 20 टकिया के नोट, एहिमे किनको दम नहीं है। अरे बॉय, ई पागल सनगल छलै की? आँय? हम कहलियै भिखमंगा है, ओकरा 20 रुपैआ दऽ देलियै, कहलियै चाय पान भऽ जेतै। ई भिखमंगा की, ई तऽ पागल सन कऽ निकलि गेलै। आँय बुझ, ई 20 टकिया रहितै तऽ हमरा चाहो पान भऽ जैतै ना, आ से फाड़ि देलकै, दू टुकड़ी कऽ देलकै, दू टुकड़ी। काली जी। हाँ जीजाजी। तब कहियौ, केहन मजा लागल हमरा संगे घूमे में? घूमे में तो बड मोन लगै, लेकिन एकटा बात के हमरा डर लगा नहीं। कोन बात के? अपना सब प्रेम भरा गेलियै। जा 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 जा। हाँ हाँ, यो यो। यो ये जगमगाओ जाइ छी हम ये। हाँ, किया नहीं, किया कि हम तो पीछे बैठल छियै। ओवरलोडिंग में अहिना गड़बड़ा जाए साली जी, की कहै छी? हाँ। हाँ। गाँव हाँ। आबि गेलियै, आबि गेलियै, आबि गेलियै, आबि गेलियै। उतरो उतरो। देखियौ, अरे यहाँ हमर खोली भेलै, बुझलियै, हमर बाबूजी के घर। अहाँ के नहीं यार घर? अरे हमर कहियो बाबूजी के कहियो बात के भेलै। दादी। हाँ। सब बात तो ठीक है, लेकिन एक बात के हमरा डर लगे है। कोन बात के, कोन बात के डर लगे है? यह बात के कि माय बाबू के बिना बतौले आबि गेलियो तो अपना दुनू को तो खोजित होती सबको, अपना सबके ना आते मोर मेहमान आयल है, आ से सबके छोड़ के तो लग हमरा एकांती में चल एलिए। अगर कोनो बात छल तो हमरा कहती ना होते। अरे ओतऽ केना कहतियै? आँय, भरि घर अहाँके घरमे कुटुम्ब सब भरल छल क, आँय, इधर आदमी उधर आदमी, आ बात जे मनमे छलै से कतऽ कहतियै? ताहि दुआरे एकांतीमे लऽ कऽ चलि एलहुँ ने। आँय। तो की बात, जल्दी बाजू और चलू घर वापस। आ ओनाहितो साली, अहाँके जे मोटकी बहिन है तकरा देखे के बुझियौ कि हमरा मन जेना बुझायल कि जे जेना रुच नहि बैठे यारी पर तेना बुझायल। केहन बात कर छी दीदी के बारे में, केहन बात करबै? आ ओनाहितो जे है मेरी साली है रसगुल्ला आ बहू है जिलेबी, उ जिलेबी पर हम घूम घूम वाला मिठाई नहीं खाई, हमरा रसगुल्ला चाही। तो कनी रूम में देखाय बाब अहाँ के रूम केहन है। आइए आइ, आउ ना, आउ आउ, आउ। आराम से चिकन आ जे मटन बनेबै, तंदूरी रोटी मंगेबै आ खायब, ठीक है? तंदूरी रोटी? हाँ, हाँ। नहीं जीजाजी, है आप देख लेलिए अहाँ के गांव रूम सब देख लेलिए। हाँ। घर द्वार, आप चलू घर चले छी ओतऽ। है बता छी अहाँ ये, बुझियौ एलियै आ चलि जेबै? अरे अहाँ आराम से बैठू, फ्रेश भऽ जाउ, आ हम अहाँके चलते किछु नाश्ता पानि नेने अबै छी का। नहीं जीजाजी, नहीं। हाँ, होटल में। लेट भऽ जेतै, लेट भऽ जेतै ना, चलू। हाँ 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 हाँ, अबै छी, नाश्ता पानी हम नेने अबै छी होटल में से, अहाँ तब तक फ्रेश भऽ कऽ रहू, बुझली? एना केना चलि जेबै ये? कुछ खेबै पीबै, हाँ हाँ ही ही नेक बेजा दुना सारी सारी जीजा के संगे करबै तब ना। अच्छा करबै जीजा के साथे मसी मजाक? जाओ जल्दी, जाओ जल्दी, लके जाओ, दुनू कोई खा के निकले छी एतऽ। जा जल्दी। बैठ बैठू, चौकी बैठू। हाँ, बैठल छी। आ रहली हन, आ रहली हन। हे भगवान, सब कोई खोज देते होते घर पर, अब की करू नहीं करू से नहीं जाने। पूरा गांव हम भटक गेली, खोजत खोजत हम थाकि गेली, लेकिन कतौ दर्शन नहीं दऽ रहल है। कोन बिल में घुसि गेल से नहीं जाने। इहो ओकरा नहीं लगै है, कतऽ चलि गेलै। ओकरा चक्कर में हमरा भिखारी बने पड़ल। देखी देखी ई धोचिया निपझाई ही यहाँ पर बैसल है एकदम टांग पसारि के आ हम एतऽ भिखारी बन के घूमि रहल छी। के छी अहाँ? गे गे तोरा लाज नहि होइ हो, तोरा शरम नहि होइ हो? हाँ। गे निपझाही, हाँ। गे धोचिया। हैं? हाँ? हमरा गायर किया दै छियै? के छी अहाँ, आँय? गायर देला चला बिना मतलब के, जान न पहचान, हम तोर मेहमान बनैली या। हाँ। का है? हमरा नहि चिन्हली तू? के? नहि चिन्हली? भिखारी कही के, मेहमान बने चला लेट हो गए भिखारी ना दसा। रुक रुक, कोना नहि तू हमरा चिन्हली? देखी देखी। के my के आ my. पहचानली ही के छियै? मंगला तू? हाँ गे फोपी, हम छियै। तू ई भिखारी के रूप में तू की कर रहल छियै? सिर्फ तोरा चक्कर में हम भिखारी बनल छियौ, तोरा चक्कर में। हमरा चक्कर में? हाँ। से किया? तू एक बेर खाली हमरा प्यार से I love you कहि देती तऽ हमर मन एकदम गदगद भऽ जायत, हमर मन खुश भऽ जायत। बस उहे बात सुनै के लेल तोरा पीछे पीछे घूमि रहल छियौ। तोरा पता हो, तोरा बहिन के बियाह में जे टेंट लागल हो, उ टेंट हम ही लगेने छलियै। टेंट तू लगेलही? हाँ। गे my गे। उ मालिक के साथे साथे हम लेबर के काम करै छलियै, पर्दा ठोकै छलियै। कई दुआरे पता हो? कैला? कि तोरा हम भरि मन देखती के एहि दुआरे। आ तब जे तू जीजा साथे तू चलि एलही एतऽ पर, एक बार तोरा लाज शरम नहि भेलौ? अरे तऽ जीजा के साथ घूमे फिरे आयल छी हिनकर गांव, लेकिन तू हमरा जीजा के गांव केना चलि एलियै? केना के तोरा पता? हे, आशिक जे होइ है ने, दीवाना जे होइ है ने, ओ कहीं से कहीं पहुंच जाइ है, की बुझली? ओकरा कोई नहीं रोक सकै है। तऽ हम तऽ तोहर प्यार में पागल छियौ, तोहर प्यार में दीवाना छियौ फोफी, तोहर प्यार में दीवाना छियौ। अच्छा, तऽ तू हमरा से प्यार करे छी ना? बहुते, जान से भी ज्यादा तोरा चाहे छियौ। तऽ तू हमरा खातिर की कर सकै छी, बता? तोरा खातिर? हाँ। केकरो भी कॉलर पकड़ सकै छियै, साली के जीजा छियै। दबा सकै छियै। हाय, साली के जीजा छियै, साली के जीजा छियै हम। ई तो की कर रहल छियै? तोहर जीजा हो? हाँ, हमर जीजा है। ये यहाँ हमर हरमिया भागल एकर जीजा छियै ना? आय क्या छियै यहाँ? या बिना पूछले ठोटी धऽ लेलियै हमरा। आय क्या छियै यहाँ? के छियै? हाँ। पुछियो एकरा से, के छियै? के है ई मर्दावा? ई चार मर्दे में लगे ने के है? जीजाजी, ई ऊ लड़का है जकरा से पिछले 6 महीना से हमर नैन मटक्का चल रहल है। 6 महीना से? हाँ। नैन मटका चलि रहल है? हाँ। बुझियौ, आइए तऽ ई बात हमरा कनिको यहाँ कहलियै? बुझियौ, ओते बड़का जे भीड़ भड़का शादी के घर में से अहाँके हम रिक्स पर उठा कऽ एतऽ पर लेली आ से कहै छै 6 महीना से एकरा संगे चलै है तऽ ऐं? बुझियौ तऽ। सही कहै है, हम एकरा बिना एक पल भी नहि रहि सकै छी। अरे, ई हमरा बिना एक पल रहि सकै छी। ताहि दुआरे कहै छी सरकार, अपन साली के हाथ हमरा हाथ में दऽ दिया। हाय, हाय, हाय। अपन साली के हाथ हमरा हाथ में दऽ दिया। हाय, एहन बात किया कहै छी? हाय यौ, एहन बात किया कहै छी? ई साली हाँ हमर भेलै, एकर बहिन हमर घरवाली भेलै। आ बीच में अहाँ कोन रिश्ता? जा जाओ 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 जाओ, दुनिया बड़का है का। अहाँके साली ने छियै, लेकिन बना दियौ ने हिनकर घरवाली। बुझियौ या बेला जी, आ तऽ पहिले किया नहि कहले जे हमरा दोसर छा संगे टरम चलै है का? आँय, हम कथी लए लेलियै? कहलकै जैला भेली भीड़ से पड़ल बखरा, रहि गेल तो जीजा या खड़ा। और लवर के जीजाजी, अब हमरा पास ज्यादा टाइम नहीं है, ताहि दुआरे कहै छी ई पाग हमरा दऽ दिअ। जा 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 जा। पाग जा। हमरा दऽ दिअ। या सरकार, देखो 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 देखो। सर, हाँ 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 हाँ। सर, या निकालो। या कुर्ता के देखो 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 देखो, बुझिया या सरकार, अपन सास ससुर के हम की जवाब देबै? आय, बिना पूछले हमरा से बियाह कर रहलियै हन। सास ससुर के अहाँ बाद में जवाब देबै। मार पग पग हट पग। बुझियौ यौ सरकार, बहुत बड़ा रिस्क पर हम लेलियै अपना साली के तऽ परू। आय, जा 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 जा, ई तऽ धरफड़ धरफड़ में जे कुर्ता पैंट पहिर लेलकै हमर बड़ा। बादो में निकाल जा। साली जी, चलू। हम जाइ छी किया? जा जा जा। हम जाइ छी। या साली, जा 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 जा, हे हे हे। आशीर्वाद तऽ दऽ दिअ हमर लवर के जीजाजी। जा जा। आशीर्वाद दिअ ताकि हम हिनकर साथे खुश रहू जीजाजी। हाँ हाँ। आशीर्वाद दऽ दिअ। आ धिया पुता हमरा होत ने बच्चा तऽ छठियार में जरूर अहाँ आब सारू भाई। जय जय जय। लगिया सालिये या बेला जिया, बाप रे बाप, बुझियौ तऽ, बुझियौ तऽ, केहन बिहाय। भऽ गेलै। आइ ये दर्शक बंधु, एक तऽ हमरा ससुरारिमे जे खूब हल्ला होतै भरि टोला, ऐं जे जीजा सालीके लऽ कऽ फरार भऽ गेलै 3:30 बजे। आ एतऽ देखियौ, ऐं लेलियै अपना सुखे आ दोसरा छड़ा संगे हमर साली भागि गेलै। का कहावतमे अपने सब सुनने होबै कि शौखमे सोहारी आ केलाके तरकारी भऽ गेलै।